मुम्बई बसु वा दिल्ली, मुम्बई बसु वा दिल्ली, चाहे कोलकाता आसाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम, मैथिल भाई हमर प्रणाम। हम राम बाबू झा अपने समस्त प्रवासी मैथिलके प्रणाम करै छी, नमस्कार करै छी आओर अपने सबके बता दी जे हम आबि रहल छी विद्यापति स्मृति पर्व समारोह चण्डीगढ़। विद्यापति स्मृति पर्व समारोह चण्डीगढ़मे स्थान अछि गवर्नमेंट कॉलेज सेक्टर 46 चण्डीगढ़। दिन 29 दिसंबर रविवार चण्डीगढ़मे आबि रहल छी विद्यापति स्मृति पर्व समारोहमे 29 दिसंबर रविवारके स्थान अछि गवर्नमेंट कॉलेज सेक्टर 46 चण्डीगढ़। अतः अपने समस्त मैथिली गीत संगीत सुननिहार प्रेमी श्रोतासँ निवेदन अछि जे अपने सब बेसीसँ बेसी संख्यामे आबी आओर हमरा सब कलाकारके हौसला बढ़ाबी। जय मिथिला, जय मैथिली।